जाइ छियै बहिन सबके पास, ओ सब कने घास के गाय बिया ले हमर, हमरा तऽ घास के जरूरी है का। गे तू सब की करै छी? कहाँ करै छी? चल घास लेने जेबही। तऽ चल ने जल्दी, रेट लेट भऽ जाइ छै। रुकल छलियौ। हमरा दुआरे रुकल छी तऽ अंगना आबल नहि हमरा कहै लए हमरा। कहि दिना गोरखपुर। चल ने, चल ने गोरखपुर, चल। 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 चलू। आ सुन ने। की? की? ओन्नी चलब ओहि बाध में। हाँ, ओहि बुढ़वा वाला। की? बुढ़वा वाला खेत में चलब। हाँ, बुढ़ौरा नहीं रहे। हाँ, बुढ़वा भी हेबो नहि हेतै, धूप फैले, बुढ़वा के बीपी तीपी के बीमारी, बुढ़वा भी अंगने में हेतै की। ढेर बचते बुढ़वा हाँ। तो देखल जेते। आ बचते बाद में। बुढ़वा तऽ बुढ़बो के ओने उठा पटक, उठा के पटक देबै, धोती उती खोलि देबै, हाँ। भागि जाब। खुरपी लगा। हाँ, थोड़ी हाँ, चिन्हते चलू। ओकर बेटी है, ओकर बेटी है। हाँ, ठीक हाँ। कहलिए। ओनुका बुढ़वा सब के चिन्हल ककर बेटी है, नहि है। हाँ। चल आगे। तू स्कूल नहीं जाइ छी? नहीं, नहीं अभी जात रहे बंद छी। दिना, गर्मी के छुट्टी। गर्मी छुट्टी छै, लेकिन गर्मी छुट्टी के बाद हम स्कूल चलब, स्कूल में पैसा मिलते आब। आ खाय ला। हाँ, आ सर कहै छलै कि पता हो, जेकर 75% हाजिरी रहते ओकरे सबके पैसा मिलते। हाँ, से तऽ कहै छलै, ओ दिन कहने रहे। हाँ, आइ रे आइ गे, आ की? तोरा जो छोरा स्कूल में नंबर देने रहो, तू बात करै छी कि नहि करै छी? तो छोरा के कभी मोबाइल देतो से ने? हम लकबा वाला के। लकवा वाला सब खाली नंबरे देतो आ मोबाइल तोबाइल नहि देतो बात। चल चल न गे। चल ने, ओहि छाया में बैठब कनी देर। तो उ ओ छोरा के केना ने किछु नंबर देला, अथी देला, मोबाइल देला? कहै तऽ छियै, नहि देह तऽ हम की करी? आगे एते घास कर बे, पर घास में कर ने एहिठाम। तोरा बुढ़वा के खेत बुझाओगे। हाँ। चल कर। ओहिमे कर गे। चलब। जल्दी जल्दी घास छिल। बैठ रहै छी तब काटब, मन थाक गेलै एते दूरा के। से तऽ छै, तू बैठ। बैठ, हम कनी घासो छिल लै छी, तू सब बैठ। बैठ बैठ। थोड़ा सा हम रेस्ट करै छी। कनी हमहूँ कऽ लै छी घास ओते। कते सारी गिरे छै। ये। केना के पानि दै छी जे गिर जा रहे है। खुरपी में धारो नहीं है। आज बुढ़ौरा आते तो सबके बतौते बढ़िया से, गढ़ी गढ़ी घास। कनी मनी मसूरियो उपारि लेब गे। हाँ। हाँ। तो उखाड़ी ना, बतौते। हमारा तऽ गाय बिया ले, हाँ तऽ गाय के चाही हरियरी कनी कनी। गहूमो कनी काटि ले। आ गहूम तऽ हाँ, गहूम के काटि लेब कनी। हाँ तो काटी ना, बुढ़ौरा लेके चल जेते अपने घर तो बुझे तो। बुढ़वा के आबऽ दे ने देखते गे। तब ना। बुढ़वा के तते धोती खोलि देबै हम। गारि पड़े तऽ हमहूँ सब छोड़ि देबै, हमहूँ सब गारि पड़े कोनो हमरा। उएह बुढ़वा के लाठी छीन के बुढ़वे के मारब। हाँ, आबऽ दी बुढ़वा के। जेकरे सामान ली ओकरे गाड़ी पड़े। तऽ आओर कथी? कुंटले चोरियो थोड़ी कऽ चिन्हतै लेबै। जे ककर बेटी है। ठीके छै ने, तोरा सबके डर हो, हमरा थोड़ी डर होइया। बैठ न गे छोड़ी, अतऽ घास के कनी। बैठ ने गे, हमे अपने पसीना पसीना पूरा भऽ गेली। रौदा में जाइ छै घास करे लए पूरा। गे, तोहर जीजाजी के भाई केहन छौ गे? बा बड़ छिहत्तरा छै। ई छौरी कोनो छोरा से नहि बात करै छै। पता नहि। पता नहि। हमरा नहि। अभियो हम दूटा छोरा से बात करै छियै, आइ छोरा फेर नंबर दे हमरा बात करला, हम ओ छोरा के तऽ भावे नहि दै छियै। हमरा तऽ मोबाइले नहि कीन कऽ दो तऽ की बात करी? तऽ दोसरा छोरा पटा ले ना, दोसरा छोरा के है ना। तऽ खोज ने कोनो छोरा। कतऽ अथी मेला ठेला चले, मेला आबै तऽ चल, मेला मे देखै चल ने। छियै। तऽ की? चल। मेला देखला पैसो भऽ जायत। हाँ। मोबाइलो भऽ जेतौ। सहिए में। की? हाँ, चल पहिले। हाँ। घास कऽ ले तब चलो की। एना करो ना। की? कि जे छोरा देखे बढ़िया है, हम्म। जकरा पैसा है तऽ बढ़िया देखबै, उएह छोरा के पटायब। सहिए। आ ओकरे पैसा के जीका मेला देखब। दुर्गो पूजा हेतै, तू इंद्र सब ई पूजा। सब करै छी तऽ तोरा घर के माय दादा नहि बजत? बुझतै तब ने। माय दादा के बुझत तब ने, बाबू बुझत तब ने। बहुत थोड़ी बुझे गेलै हमर बेटी जाइ है पढ़े ला जाइ है कि हमर बेटी लाइन मारे जाइ है, आँय? तू सब तऽ बड़ गंदा काम करै छी। गंदा काम कथी हेतै? ऐसा ही सब चले है। कोनो के छी भगवान देने कल्ला है, आँय? छोड़े छोड़ला भगवान देने है ना। तऽ आ छोड़ा आओर छी कथी? बनेने कल्ला है का, आँय? इएह ला भगवान बनौलकै ने सबके। अभी देखिए हमर 2-3 साल बियाह। प्रसाद जे बात चली ने। तऽ तऽ प्रसाद सब बाँट कोनो खिएतै या कोनो अथी हेतै? जहिया बियाह हेतै तकर भऽ जेतै की गे? हाँ गे, जहिया हेतै तहिया देख। हाँ। जेबी मौसरी खाय ले। तोनो पछतै तोरा सबके। कोई नहीं पछतेते गे। खेत तो नहीं लोगे। चल, मौसरी उखाड़ि लै छी। मौसी उखाड़ ले, चल मौसी उखाड़ ले छी। गहूँमो करी हे, केहन नहि तो करी। बेचारा बुढ़वा आयत। हमर हमर वाला जे एगो छै ने, ओकरा दिन अगला महीना बियाह होय वाला छै। हमरा कहै छै कि वहीं से बियाह करब, भागो भागो। हम कहै छै नहि भागब हम। तऽ भागि कऽ बियाह करबी? इएह तऽ हमहूँ सोचै, केना भागि के बियाह करबै? सरदा कोनो बियाह भगा के लऽ जायत, ओने कतौ छोड़ि देत, सएह तऽ। बेच देत। से की? करबे करत, आजकल की सब भऽ रहल है। आ तै ने हम भागै छियै। भागि कऽ बियाह नहि करिहे। चल, मौसरी उखाड़ि लेब तब चलब घरे, तऽ मेलो देखे ला चलब, चल। गे चल की? जल्दी करही नहीं एगो जे हमरा बहिन के दोस्त है ना, बुझली ही, उ तोरा बारे में बड़ पूछैत रहे छौ ओकर कथी? भाई। करबी बात ओकरा से तू? देखबै तब ने। देखबी कथी? तोरा हम मोबाइल पर मंगा दो फोटो, देख लिया अपन तू। ठीक छै। और बात के हाँ लोग बात करो तें तो ता खोजैत रहै छौ के ये दीदी अहाँ के उ सहेली कतऽ रहै छै, ये सहेली कतऽ रहै है ये। हम कहलियै यौ भाईजी अभी नहि रहै छै उ, तो उम्रे उम्रे रहै छै, अपना काम धंधा करै छै, घर में रहै छै उ, ओकर गाय ताय ओकरो बियाल छै। हाँ हमरो गाय तऽ बियाले है। हाँ ठीक छै, चल हम से ला। हाँ चल ना, मोबाइल किन चल के मसूखा, देतै ने चल। तऽ। हाँ, मोबाइल तो किन के तऽ बात कऽ लेबै। हमर उ सहेली बड़ धनिक है। हाँ, चल। नहीं तो खेत वाला आ जेते तो। चले। इएह में उखाड़बही? चल ना तमसु चल ना। चल। No, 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 no. बकरी बहा बहा के हम थाकि गेल छी। हमर बकरी काफी नहि रहैए, बड्ड परेशान भऽ गेल छी बकरी से। हम बकरी से बड़ परेशान भऽ गेल छी। हम जाइ छी आब बोकरे पोसबै, आब आब छोड़ि देबै बकरी के। के लिए आप करब खनी मौसी पर चल जाब। ठीक छै। गे मन भोका जा होगे बोले जो ओकरा ओकरा मजाक उड़े आब। चश्मा लगाइए के हो। रे मन भोका अनिया ना रे, अनिया ना, अनिया चल जा अनिया। नहि हम तोरा लग नहि अयबौ, तू सब बड़ छिनार छिनार गप करै छीही। हम नहि अयबौ तोरा सब लग, हम जाइ छी ओन्नी बकरी चराबै लए। रे करी कबा कला तो भाव खा छा आना। नहि अयबौ तोरा सब लग, हम जाइ छी एन्नी। रे करी कबा रे, रे करी कबा सुन सुन सुन, कला तो भाव खाए छा आना। भाग तो भगवान कार्य बना देनो गोरा तो केते भाव खेता। बीच में दुकान मोहने कान हो आ न ई सब बड़ छिना वाला बात बजे बकले छा ते तू छिना वाला बात नहीं बुझे छी। चल अनिया अनिया। नहीं तो रखते अपन घर वाली के बताई। केना रखते घरवाली का पर रहबे न करते, भागे जेते मन भोका पर। निक निक बात कहे के तू छिना वाला बात कहे छी। हां देख याद करे कबा के अपने तो करे कबा भैया के घुमलो करे कबा के आबे हो रुक आबे हो आबे। आब जे है ना आबे ना आका दिन के तो चिर हेबे और छिना वाला बात कहब। ठीक छै। आइ रे तू जे धूप में बकरी लगे घुमे छी बकरा लके से बकरी की भेलो, बकरा लके कतऽ जाइ छी तू? की कहियौ दीदी, बकरी के हम बहबैत बहबैत परेशान भऽ गेलियै। बकरी हमर गाभे नहि रखै छलै, ताहि दुआरे ओकरा बेच देलियै आ बकरे राखऽ लगलियै। आब बकले हेबे की ठीक से बकरी नहीं तऽ बहाबे। आइ रे एगो बात पूछियो? पूछ ना। आइ रे करी के बा तो कह तू ना। बियाह नहीं करबी? नहि हम बियाह नहि करबो, तोरा से नहि करबो, तू हमर बहिन लगबिही। हमरा से करे ना बियाह। नहि करबो, तोरो से नहि बियाह करबो हम। कला घस के छी। हमरा से हटि के बैठ, हमरा से हटि के बैठ। हट के बैठ, हट के बैठ अनि घसा के न रे। नहि नहि हटि के कह ना की कहै छह तू सब। बकरा के छोड़ ना तू अनिया। नहि हमर बकरा भागि जायत एनी तऽ खोजऽ पड़ै है ना बकरा के। छोड़ तोरा पसंद करू। नहि हम बियाह करबो, दोसर छोरा सबके पसंद कर ले, चश्मा नहि हमर टूटि जेतै। से से बियाह कर ले ना की भऽ नहि हम बियाह नहि करबो, बड़ परेशानी होय बियाह केला के बाद। आगे एकदम बकलेले छी की? रे कहले ना बियाह का से। नहि हम बियाह करबो, हम जाइ छियौ घर पर कहै लए जे सब गंदा गंदा बात करै छी। हम नहि करबो बियाह, हम जाइ छियौ घर पर कहै लए। तू चल जो बकरा के रह दे। जाइ छियौ हम कहै लए घर पर सबके बियाह, सब गंदा गंदा बात कहैत रहै, हम नहि जाइ छियौ। चल आ चल आ नहीं को रे करी के बारे आ रे नहीं कहो रे आ नहीं कहो या नहीं कहो या या अबै छियौ तऽ। चश्मा ला ले अपन दोस्त। बैठ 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 चल बैठ, हटि के बैठ, हटि के हमरा देह पर नहि बैठ तू सब। तू हमरा बड़ निक लगै छी। नहि नहि नीक छियै हम, देह बनिए हटि के बैठ। बैठो गोदी में रे। नहि नहि गोदी में नहि बैठ, तू हटि के बैठ हमरा से। ए, की बोलत रे? नहि हटि के बैठ, हटि के। रे छौरा अखन तो कोनो छोरा के गोदी में बैठबे ना तू उठेबो नहीं करते। ओकरे गोदी में बैठ के हमरा से हटि के रह। तू बड़ निक लगै छ। नहि नहि हम बड़ नीक नहि छियै हम। आ ना रे, आ ना। नहि नहि हटि के बैठ, हटि के बैठ, हटि के बैठ। आ ना। हम तोरा सब लग नहि बैठै छी, हटि के बैठ तू सब। आ ना। अते घुसा के नहि तू सब, हटि के बैठ, हटि के, हटि के बैठ, हटि के। तू सब बड़ बेकार आदमी छै। जाइ छी हम घर पर कहबै तोरा सब दिया ई सब घास करऽ जाइ कि गोदी में बैठाबै छी तू सब। केरा कभी केरा कभी रे। जाइ छी हम अपना घर पर कहबै, माय बाप के कहबै हम। जो ना तोरा माय हम कहब कि अहाँ के बेटा हमरा अपने परेशान कर ले आयल। कनि हटा लेबै एकरा सबके से नहि दिय तऽ केना करब ई सब। बियाह कर कहाँ करे हट हट के रह, हट के रह, हट के रह, सब हट के रह। बियाह कर गया करबे न करे पगलवा जे जे कहे के हो से हट के कह। ला खुरपी से हाथ चीर के बियाह कर ला ला। नहीं नहीं, खुरपी से हाथ हाथ नहीं चीर, अपन अपने हाथ चीर। केन के खून का ना बियाह कर ना। नहीं नहीं, हम बियाह तियाह नहीं करबो हम। बोका दे आ जाइ छी हम अपना बोकरा लके, अपने बोका दे जाइ छी कहि देबै हम घर पर, जाइ बाकी छी दबाए कहि न देबो। तू यहाँ पे जा बोका से। चल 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 बकलेल के बकलेल हट। चल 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 मौसी चल बात घर पर चल। भऽ गेलै। बकलेल हाथ में ले अपन। छोड़ दे चश्मा, रख दे, चल छोड़ दे, चल मौसी चल चल यहाँ में फरम, चल यहाँ चल। जाइ छियै घस बहिनी सब सुन्दर सुन्दर अबै छै, कनि केस तेस झाड़ि लै छियै, सेंट तेंट तऽ मारि लेलियै, जाइ छियै लाइन मारबै बढ़िया से आइ, आ कभी हमरे में घास काटि लिअ। आ एकोटा छौरी जे बचलै तऽ सीधा राहैरे में लऽ के पड़ि रहबै आइ। सबटा घस बहिनी सब, सबटा घस बहिनी सब, सबटा गहूम तहूम मौसरी तोसरी उखाड़ि ले जाइया, आ सेंट तेंट मारि के एलहुँ हन, आइ पटिएबै घस बहिनी सबके, घस बहिनी सबके पटिया के लाइन मारबै आइ। आ जबरदस्ती जे केलकै ने तऽ राहरे में लऽ के पड़ि रहबै। जे बूढ़ सूढ़ तऽ भइए गेल छी, जे हेतै से हेतै, से छोड़बै नहि एकोटा के। ओ हैया घस बहिनी सब है, हाँ हाँ हैया। ओय रुक आइ तू, तीन तीन टा छोरी आयल है एकदम से, तुम्हें हरियर का साड़ी वाली जे है एकदम फिट फाट में आयल हुआ है, आ एकरे आइ छोड़बै ना, एकरे लाइन मारबी है। आय आइ चल ना तू, आ बजेबै कहबै हमरे में घास काटि लिअ, आय कहबै हमरे में आओ घास काटि लिअ, आइ जे हेतै से हेतै, आइ मजा आबि जेतै, आइ आइ जाइ छियै ना आइ। उखाड़ न गे, उखाड़ न गे, उखाड़ न गे। ई अरबा छोरी सब सबटा मौसरी हमर उखाड़, उखाड़ जाइया। उखाड़ उखाड़। अरौ बहिन चोट के। आय हे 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 लगा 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 लगा। उखाड़। हे, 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 सबटा मौसरी उखाड़ जाय। हे, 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 हे। अरौ मार हे, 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 रुक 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 रुक। बुढ़ौरा के देखिए। रुक रुक ना किछ खाबो, रुक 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 रुक। हंसुआ से पेट कथी चीर कथी देता। कथी? रुक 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 रुक। हे भा चल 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 चल। भाई। रुक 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 रुक, ना किछ खाबो ना बौआ, सुनै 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 ना। बोला ना की कहै छै, बोला ना। सुनै ना सुनै ना। दादा मौसरी है, मौसरी है, घास है, पूरा घास सुनै है। सुनै ना, ककर बेटी सब तू सब? ककर बेटी छोड़ा न तू, ता की भेल कह, तोरा में घास है देख। ई ककर के रे, तोहर बाप के? तोहर लगल खेत में, नहीं? ककर है तोहर ना, तोरा तीनू के बाप के हकी। ककरो खेत में घास के लिए मौसी खा ले, मौसी खरवाए। ई मौसी नहीं है, ई ककर कथी? है, कटु जी। छोड़ा, हैं? चला। हे मौसी। ई कटु जी। देबा छिटा न छिनबा। कटु जी, रख दे। ए छिटा न छिना कन पे। हट, हट। छोड़ा, छिटा छिने चल, छोड़ा। छोड़ा। तोरा सबके छोड़ा। की बुझाइ छिटा छौ? छिन, छोड़ा। तोरा? तोरा सबके की बुझाइ छौ? छोड़ा, छोड़ा, छोड़ा। रुक त बुढ़वा के देखा दे छै। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। ककर बेटी सब छौ? No, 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 no. अरे बाप रे बाप। हम छोड़बै नहि। बुढ़वा के लगलै की जे हाँ। ककर बेटी सब छै, सबटा मछली उखाड़ि लेलक, हम छोड़बै नहि। देखै छै धोती तोती सबटा सबटा खोलि देलक। अरे बाप रे बाप, हम छोड़बै नहि। ओ रुक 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 रुक, ओ रुक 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 रुक।